बाप रे, कखनी से गायब है, अखनो नहीं आयल है घर पर, कहाँ गेल नहीं गेला, एक बार बतबो के नहीं जाइए, कतऽ जाए नहीं जे है। उफ। कहाँ गेल छलियै? बुझक आँय? अहाँ किया एना गेट भिरका के बाहर बैठल छियै? तऽ आँय? भाई सुने तऽ लोग की सब करू? देखते तऽ की कहते? गांव समाज में अहाँ के तनियो लाज बीच नहीं होय है? लाज चलू नहि अंदर होइए। चलू, की बात हमरा है? लाज हेतै कि अहाँ कतऽ कतऽ कुत्ता जेना कटैया तेना भगल रह भगले रहै छी, की बात? बुझक आँय? आइए कहलियै सिनेमा दिखावे ले जायब तऽ की भेल? सिनेमा देखबै? तऽ? हम कखनी कहली छल अहाँ के सिनेमा देखबै ला? आ भोरे नहि कहलियै कि हँ ले जायब, तैयार भऽ कऽ हम बैसल छलियै तैयार भऽ कऽ तखन से। ओ, देख रहा, देख लहक, ई भोरे वाला बात लऽ कऽ यहाँ पर बैठल छै। ए, अहाँ के दिमाग खराब भऽ गेल हन? हमर दिमाग खराब के अहाँ के दिमाग खराब भऽ गेल? अच्छा, हमर दिमाग खराब है। ई कोनो दू बात दिन भेलै? 2 दिन भेल नहि शादी के, हैं? आ तकर बाद अहाँ की कहै छियै हमरा सिनेमा देखे के शौक है? तऽ नहि। देखो, ई सब हमरा फकरा फला बात सब नहीं करो। हम बाप जिंदगी में सिनेमा देखली है ना, न देखे जाब। बियाह में तऽ लोग कुमारे में जाइ छै, घर वाला जरे सिनेमा देखलन तऽ बियाह कऽ के एलियै तऽ 2 दिन भेलक हँ। पर हमर आँय? बाप हमरा लऽ के जाइ छलै गाँव घर पूजा पाठ करबे खातिर, हमरा कहियो ने सिनेमा घर में लगल हन जे सिनेमा हॉल जाओ। हम जाओ, भूख लगल है, जल्दी आये? खाना निकालू। अहाँ के नहीं लगल तऽ हमरा किया नहीं लऽ जेबै? अहाँ के नहीं लगल तऽ ओकर गर्मी हमरे पर उतारब अहाँ? हे भगवान, हे भगवान, साला शादी के लिए शौक से जे सोचली जे चलू कम से कम एक चीज के कमी होय है कि पंडित निक ला लेब तऽ घर के बढ़िया से रेख हम से नहीं किछो बुझै छी, हमरा सिनेमा देखऽ लऽ जा। अहाँ कहली ने सवेरे में सिनेमा देखऽ लऽ जा, आँय ई कोनो बात भेलै? आँय हमरा हम सवेरे से तैयार छी कि अब अबैया तब अबैया, अब अबैया तब अबैया, कतऽ कतऽ भागल फिरै छी, एको बार हमरा पूछै छी? बाहर लोग सब देखते तऽ की कहते? की कहते? एने सुनू। की सुनू? हमर बात सुनू। की सुनू? चलू अभी घर चलू, कहियो अगर मौका मिलते ना ओहन सा तो ओहन समय देख के अहाँ के सिनेमा देखा देब। चल। नहीं जाओ ना, हम नहीं जाएम घर में, हमरा चलू सिनेमा देखाओ। अरे हम नहीं बुझे छी, कुछो नहीं ठीक बुझे, छै, हम ठीक कुछ छै। नहीं मारे हमरा लेखा। ठीक छै, चुपचाप रहू, अभी कोई नहीं छै, चुपचाप निकलू, गेट लगवा दिया। अरे बाप रे बाप, जिया नहीं दे, जिया नहीं दे। एनी आओ, एनी आओ। चल। चुनरी उनरी सहित ललल के हन। इधर उठा, उठा। नहीं देखते क्यों रहा? हमरा कोई देखबो करते तो कहबे कि अरे पंडित जी शादी करबे ला जाइ छै। चल। दुल्हन, चल। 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 तोरा कते बार कहै छलियौ हैं कि सिनेमा हॉल नहीं जाब, नहीं जाब, नहीं जाब, आ तैयो तू हमरा जिद करके परेशान कर देला छा, परेशान करके धऽ अरे देला। पंडित जी, की पंडित जी आऊ छौरी मौगी लेके घूमे लगलिया? अरे बाप रे बाप, गेल, ए, ए, चक्कर में, ए, चक्कर में छा। नीक लगे है ना? नीक लगे है? की नीक लगैया? हैं? कथी नीक लगैया? एते देर तक हैं? सब हमरा बुढ़ा से लेके बियाह किया केलिए? किया केलिए? हैं? बियाह किया केलिए? सिनेमा हॉल नहीं ना देखबे करे, खातिर? नहीं ना करे के चाही। अच्छा, पहले के हमरा सिनेमा पैसा हॉल पहुंचता। देखबे लिए हम बियाह करिए ना? नहीं। बाप रे बाप, लोग सब देख रहल छै, नहीं जाने की सोचते हमरा बारे में। की बुढ़ा से सोचता है? की सोचता है? की सोचता है लोग? की नीक सोचता है? सोचता है। हैं? नीक कनिया सोचता है। के सिनेमा देखाना कोनो गुनाह थोड़ी छै। अच्छा, हैं? एक बात बताओ। की? एक बात बताओ। की? एते देर से तो जवान सब हमरा बेइज्जती केबे केलक, अभी एकटा 9 तक छौड़ा जे केहन बड़का बात नीक कह देलक। केलक, नीक केलक। उ बच्चा जे देखलै से बजलैया। बुझै बोलऽ छै। लगलियै हन अहाँ। बुझै छै बड़ बच्चा। अहाँ बोलऽ लगलियै बच्चा हन। बुझै छै। अच्छा, बच्चा बुझै छै। हाँ, बुझै छै। कथी बुझै छै? ठीक बुझै छै। आँय? कथी बच्चा बुझै? डांटा बच्चा बुझ, अहाँ नहि बुझै छियै, बुझियौ केना बुझै है उ। ए, दादा बज बहस करै छियै अपन की संगे। बहस करै छियै? दादा बहस करै छियै। करब। तऽ अहाँ हमरा गुस्सा नहि करब। करै छियै। किया नहि करब? मतलब किया नहि करब? रास्ता घाट में एना करबै? आँय? आँय? करब ने। दिमाग अहाँके नहि है। चाय लेब ने? किया बियाह केली? बियाह नहि ने करे के चाही बियाह अहाँके। करबै कथी ला? सिनेमा हॉल देखबै ला? हाँ, सिनेमा हॉल देखबै ला। भगवान, हे, चलो, चलो यहाँ से। कहाँ चल? कहाँ चल? किया बियाह केली? आँय? हे भगवान, किया सिनेमा हॉल में लगल एको इतना किछो कीन देलियै, कनी एगो कुरकुरे ले कीन दे, एकटा आइसक्रीम कीन दे है, कनी कुछो कीन देलक खाय ला एक रति। अब अहाँके कनको अपना दिमाग है? हाँ, केना कीन दू? कथी दसटा कीन दू? छोड़ा जे अहाँके देखे आँय? छल। हमर सहेली के देखियौ तऽ ओकर घरवाला कते नीक से लऽ जाइ छै आ कते नीक से खिया पिया के घर लऽ जाइ छै, एको रति अहाँके विचार है? दुनिया ऐ। देखियौ, दुनिया देखै छी। ऐ, तऽ उ सब लऽ जाइ छै, उ सब लऽ जेतै, हम पंडित जी छियै, हम ई सब नहि लऽ कऽ सकै छी। किया नहि कऽ सकै छी? अहाँके करऽ पड़त। ऐ, ज्यादा कहै छी दिमाग नहि खराब करू, नहि तऽ यहाँ से भगा देब अभी हम। किया? किया? नहि रखब एहन बात नहि कहतौ। किया नहि रखबै? किया हम रखब? अहाँके कहै से? हाँ, हमरा अहाँ कहै हमरा से। भगा देब हम हमरा जेना कहब तेना रहे पड़त। नहीं रहब तेना कहब तेना। नहीं रहबे? नहीं। आँय? नहीं रहब। रुक जा, रुक जा, अभी अहाँके बतबै छी। हेलो। हेलो। हे, की मन में है अहाँके? की मन में है? की सब सिखलिए पढ़लिए? आँय? पंडित जी, की भेल मेहमान? की भेल मेहमान? घिना करे देलक पंडित जी का, घिना करे देलक। मोबाइल तऽ हम सबटा बात नहीं कह सकै छी। अपना ननद के यहाँ से लऽ के जाओ। भेलै की? अपना ननद के लऽ के जाओ यहाँ से, हम कुछ नहीं जाने छियै। जा। देखो, जाता ज्यादा नहीं कहियो, हम अहाँ के हाथ जोड़ के विनती करै छी, शाम तक जन्ना हो अपना ननद के लऽ के जाओ, ठीक है? रखो। हेलो हेलो हेलो। चलो चलो, अहाँ माहौल दिखा दे छी। चलो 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 यहाँ से।